ना सुनै छियै? कथी कहै छियै? सुनू तऽ, माय के ना देखै छी, कतऽ गेली माय? घर में टांगड़ी एको बाजी जे उ घर में देखबै अहाँ गेल होती फेर कतौ घूमऽ। आ खलकै ना? देख लियै अपने, फेर चूल्ही बनबै छलै माटी के, थोप थाप कर छलै छत पर। ओ बाउ, लोक सब कथी कहतै? बुढ़िया एक नंबर है। लोक बुझैत होतै कि बेटे ले दुख दै छै, लेकिन ई सही बात कोई न बुझै छै कि सबके पेड़ के रखने। कहलियै माये खा लो, तऽ कही हम नहीं खेबै, जाओ उम्हर, हम अपने बनायब, अपने हाथ के खायब। तऽ चूल्ही थोप थाप करै छलै आ गेल कि जान कतऽ गेल। से रहली कहे? हाँ। आ भौजियो न रहली कुछो कहे? भौजियो में न खाइ? दीदियो कहै छली जे हमहूँ पते बाजी कहलियै, खैबे न करियै। तू ओकरा के समझते? एक नंबर बिकठाइन बुढ़िया है। वो अपने मति के आदमी है। ते बूढ़ में एते घमंड ठीक होइ छै? ओकरा देखबी दासा। ही, अब अहाँ लागू तांडव कर, एक राति के बात लागी। तांडव न ओते कतौ करू। घूमऽ तुमऽ गेल बूढ़ सूढ़ी तक ककरो अंगना हेतै? अपने भूख लगतै तऽ अथी कतऽ जेतै? से बात अहाँ न बुझै छी। जब जाइ छी ने तऽ लोक सब कथी कहैत रहै छै जनै छी? हे हट्ठा कट्ठा देह दू मतारी के कैला देह सदै छौ। लोक सबके कह लागी ओने जगह मिल जाए, आ बुढ़िए नहीं बुझी तऽ हम कथी करबै आ यहाँ कथी करबै? लोक कही तऽ कह दियौ, कान में तेल धऽ के सुतल रहू। परसू खनी छत पर भैया समझाबै तऽ ओकरो जोरे रही, गुणगान करैत रहे भैयो जोरे। बताउ, वो अपने है काबिल। माइये ओहन भली तऽ कथी लए अहाँ अथी करै छी? आ बूढ़ सूढ़ है, किछो कहि देबै तऽ दिक लागि जाइ। अर्जुन माँ कहाँ है? ओहो घूमि गेल हँ। आर अर्जुन में घूमे गेलै? हाँ। ओकरा पढ़ाबे लिखाबे में कथी होइए? मारै छै केला कान के जेब में। मारी हटि बड़, ओकरा मारिते रहियै। खाना भऽ भेल? गेल। हाँ, भऽ गेल हँ। दियौ खाना। आउ, गोर हाथ रोकैया। काकी। हाँ। एनी आउ ने, कहै छी। कह, कथी कहै छै? एक रत्ती तरकारी दू ने। सब दिन तोरा के देतो तरकारी? आँय? एक दिन देतो, दू दिन देतो, सब दिन देतो? अच्छा, आज दऽ दू कनिका। ले। अच्छा, आप नहीं कहियो आब मांगे। नहीं आई है या मांगा। अच्छा। बस टिकट तरकारी। My, my गे, बुढ़िया बजबो न करे है। ए, कतऽ गेलियै? कोई नहीं बजी घर में, कतऽ है, है कि नहीं है? नहीं सुन छियै गे my छै। कथी है? गे बुढ़िया, ई कथी कतऽ से लेलियै मांगि के ये? कतौ से ले लिए मांगि के, तोरा छैत में हमरा कोन काम? जहिया से बुढ़वा मरलै या तू हमरा कथी कऽ देले? एक रत्ती अपना जोगर कथू नहीं दै छै तू सब, तू ओहो नहीं आ तोहू नहीं। गे माय, तू तऽ साफ लेकिन खत्म भऽ गेलै आब की। खत्म भऽ गेलियै तू नहीं, सब। नहीं। हमरा नहीं मानै छै। हम पूछै छियौ, तोरा ई घरमे कथीके कमी कयने छियौ से कह तऽ। कथूके कमी कयने छियौ? असगर हुआ से तऽ हटले, जैसे बाजारसँ कहियो सेब, कहियो अंगूर, कहियो कथू सब लाबि कऽ देबे करियौ, आ हम सब दिन देबे करै छियौ, आ तब भी जे लोक घरे माँगि कऽ खाइ छै से निमन बात है? अब नहीं निमन बात है तऽ नहीं निमन बात है। हमरा तोरा सुनबे नहीं चित्त मन माने न ओकरा में न तोरा में। तऽ एना नहि बढ़िआँ होतै माय, तू बाते नहि बुझै छियै। लोक कथी कथी, गाँव घरके लोक जो अपना मतारीके दुख दुख दैए, कथू के दुख देलियो हमसब दुनू भाई है? कोनो चीज के दुख देलियो? दुख दे दै छै ने तऽ ये मांगे के खेती हम। ये माय, एना नहि कर, लोक सब हंसे हमरा दुनू भाई पर। ढौआ कमा कमा लै छै तऽ बहू के दै छी गनि गनि के एक खुंटा दाइ। दै छै। ई कथी चटी छी गे? कथू है, तोरा कोन काम? बेटा है ने पोता कत छै। हमरा कोई नहीं टोक। गेरुआ गेल हौ। हाँ राधाई। एना नहीं कर न माई गे, देखै छियै असगरुओ तोरा हर बखत जैसे समझाबियो, हमहूँ ओते समझाबै छियौ आ पुतोहुओ सब सब समझाबियो। असगरुआ फूल के बिछौना कैले रहे छै आ तू सेज के बिछौना कैले छै। एकटा कोई नहीं हमरा ढौआ आँख से देख दे छै। चुप, हम तोरा सोचे बात नहीं करब। तू ढौआ लगा करबे कथी? बुढ़िया के एते कहियो के जैसे हमरा सबके जैसे। ओ बड़का पापा, बुढ़िया पागल भऽ गेल। रे, हमरो बुझाइए तेहने। हमर साथियो सब कहैत रहे भरि टोला मांगि मांगि के तोहर दाइ बलू तरकारी सब चटित रही हौ। कतबो समझबै छी माई के, कतबो समझबै छी तऽ ओ मानि नहि रहल है। हाँ। पता नहीं हमरा सबके नाक कान कटाइए के रहते। चल। जाइ छी अपने से तरुआ छानि छानि खाय आ ओकरा सुन के सिहबै। ओकरा हम एकटा तरुआ छोड़ के पपनी में नहीं सटत, हमरा पपनी में नहीं सटत, ओकरा देबै। जाइ छी एहिमे कुकर में दालि कर, तरुआ चीरा घूम के करबै या खबै। दालि पहिले चढ़ा दै छियै तब तरकारी सुनू उपाय करबै। जरनो के जा माई कथी कथी करै छै तू? भनसा कर छी। कथी करै छी तू नहीं देखै छी? आइ गे तऽ घर में भनसा न भेल छै, तू ये भनसा करै छै? आइ कहता भनसा भेल हुआ, हम अपना मन से हम खाए, तोरा मन से हम खाए। गई अपने मन से खेबे, लोग सब कथी कहते? तीन गोई छे आ तीन जगह चूल्हा जरतू घर में, बढ़िया लगतू तोरा। तोरा कथी के दुख हो? भैयो तोरा सब चीज करबे करियो, तोरा दुख होइ छु कथी के? कैला तू सब के पेरी छी? लोग कहै छै कि बेटा पेरी छी, लोग के बेटा पेरी छै, आ तू मतारी भगे हमरा दुनू भाई के कैला पेरने छै? तोरा हम पेरै छी खाना, कोल्हू नहीं पेरै छी, आओ कत्तू नहीं पेरै छी, हम अपन भनसा क के खाइ। धीरे धीरे बोल, लोग सुनतै। धीरे धीरे हम कैला बाजू रे? बाप रे कान फाड़ि देलकै कि कि लोग सब हंसी है, बाते न तू पूछी। त खूब हंसो लोग, हा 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 हंसते। हमरा कोन काम बा रे? हम अपन करब अपन खाए, तोरा कोन गांठ लेबै छै? त सब घर में घर छै, हमरा दै छै बहु के दै छी सुंदर बहु हो। ई कथी ला चूल्हा चौका फेर फूकै छियै? हम अपन फूकब। चलू ना खाना लो, छिपा में नहीं खैबे, हम अपन करब, तरुआ ओए। करब, भात करब। कहै छु से बात लोग हंसी छौ, कैला तू घिनाबै छै? आइए बूढ़ होइत रहे तऽ बूढ़ में ककरो आलसी लगैत रहे, यहाँ भनसा कर लगे ताई ताई करै छियै। हाँ तऽ हमरा आलसी नहीं लगैया। गई त बुझी छु आलसी न, लोग कथी कहतौ तोरा? कहिनको ने हमरा सबके बारे में सोची छै तू? तोरा सुन के बारे में नहीं सोच, ओते मक्का न कह देलू रे। तऽ कथी कहै छी अहाँ कहियो तू ना। कथी कहै छै कह, तू जे कहबै से करब कह। दीदीए में खाइ के इच्छा है तऽ दीदीए में खाओ, कोनो एकटा में खाइ के। 5 दिन ओहि में खाइ छै, 5 दिन हमरा में खाइ छै, फेर अपने भऽ जाइ छौ। कथी तू तोरा पेट नहि भरै छौ? कते खाइ छै तू? हमरा पेट भरैया चाहे नहीं, हम तोरा सुन के कते कथी के मन के बात हमरा तू तऽ कह दै छै, हमरा से कह दी। कथी तोरा मन में कहता? ओना कहीं लोग कहलक के तू तऽ पेड़ के थदरे छै हमरा सबके, बुझले? कतू नहीं पेरै छी हौ। छोड़ दियौ, छोड़ दियौ एकरा, जे न मानै छोड़ दे, छोड़ दे जो। ये चलू ना, कथी ला नहीं जेबे, पढ़ाबै छी? नहीं जेबे कहै तऽ छु नहीं के छै बढ़िया से चल। नहीं जेबे हम। चल न माई। हम अपने करब भनसा, हम चूसब जो, हम अपने भनसा करब। कते दिन अपने झरकेबी से कहू तऽ? गे अभी चलै छै तऽ करै छै, आ बाद में जे देह जे गिर पड़तौ तऽ के करतौ? तऽ भूखले मरि जाय। अगाड़ी के बारे में न सोचै छै तू? तऽ हम भूखले भूखले मरि मरि जाय जेबे, जो। मरना एते आसान है। हाँ तऽ जो। सोच दे का सोच दे जाते ये बोल बोल लगी तेरा मरना हो, ठीक है? हाँ हाँ जो। ए, छोड़ दियो ना, अब इसके बाद छोड़ दियो। छोड़ दे, छोड़ दे जो। चलो छोड़ू ना, जो छोड़ू ना, चलू ना। जो ना। आ तो बुझिए दशा होतो तोरा। हाँ तो दशा होता होत जो, दशा होत होत तोरा कथ हो जो। सात बेटा राम के आ एक को ना काम के, हमरा दुख हबे त पन्नी के बिछतै? हमरा अब दुख बड जो। पानी कैला बिछै छै? त कैला नहीं बिछ? कैला बिछबा? बिछब हम, हमरा दुख दैया बा अहाँ तो नहि देखै दुख दै छियै। छौ, नहि बिछ पन्नी। बिछै छी, जाउ अहाँ अपन काम करब। ओ गे दाइ कथी करै छी? कथी करै छी? हमर काम हवे इहे करब हम अपन। गे नहीं बीच ना, फेंक ना। जेबे के नहीं तो जो अपना मतारी बाप ला। गे दाइ पप्पा बड़का पप्पा पप्पा सब पर लोग हंसतै। हंसतो तऽ हम की करियो? हमरा ये अब निकल जो तू सब। गे फेंक नहीं में हगल नहीं फेंकबे हम नहीं फेंकबे, तू जो। गे कथी कथी पप्पा सब के तू कथी कथी तू जो। जाइ छौ हम पप्पा के कह। जो ना कही का ना, कथी गोली मार दे तू हमरा। रुक हम जाइ छौ। हाँ जो कही का। अरे बा कथी भेल बेटा? दाइ कथी भेल जाके? दाइ कथी भेल? बैठ बैठ बैठ, कथी भेल? हो दाइ पन्नी बिछी हो। माय पन्नी बिछी? हाँ बहुते लोग सब हंसी हो। पाओ हो पाओ भैया कहियो तोरा गाँव में नहीं रह देतो घर में। कथी भेल? हो कथी कहियो, देखो ई छोरा कथी अली देख के। कथी भेल रे? हो बड़का पापा की कहियो दाइ बोतल पन्नी सब बिछी है। हे भगवान, लोग ना सब काम हंसे कर। ये सुन कथी आई के दरिया, आई के दरिया किनके साइड भ जाओ। ये देखी त कते घिनबी छै। कथी भेलै? उ कहाँ दुनी भोरे भोरे गेली आ हमर पन्नी बिछी छी छोरा देखलक, ये देखी त कहियो एहि गाँव में नहीं रह दे तो चलो न जल्दी। लोक के घर में जाइ छी हम सब समझाबे बुझाबे लागी। चल तो देखी। चल तरी कत देखी तू? जा तू ओकरा पकड़ उठाई के ले नहीं है एहन कोन बूढ़ पुरान बुढ़िया नाक कान सब कटा के धऽ देलकै। आई हम ओकरा देखबै छियै। केहन भौली की जाने के लिए लोग के सास के कहाँ दोनों पुतौ आ बेटा दुख दे, हमरा घर में तो साउसे भऽ के दुख दे, सबके पेरनी में पेर के धैले है कतऽ गेलै। बाप रे बाप, डाँड़ दुखा गेल हमरा। सब पाइ कमा कमा के बहू के दै छै, हमरा एकटा पाइ आँखो से नहि देखते। हम अपन नहि पन्नी बेचू, अपन बीछब, हम अपना ला बीछै छी। ओकरा सुन के दालि केला गलै छै से ओ छौड़ा अबै छै, बुढ़िया अबै छै, सब कोइ कह हमरा कथी ला कहत? हमरा कोइ हँसै है तऽ हँसतै, हमरा कथी बिगड़त? हमरा के बिगाड़त? हँसतै ओकरा, थूक धरतै ओकरा, ढौआ देत हमरा हाय नहि तऽ हम ई सब नहि करब। हम तऽ यही लागी करबो करै छी, ओकरा सुन के घिनबै, ओकरा सुन के थूक धरे, खून के हँसतै, खून के हँसतै तऽ हमरा कतऽ है? या या गे माय गे, या देखो देखे ला तो हमरा नाक कटबबै छै गाँव में। आइ आई गे ई कोन करम करै छै से कहीं कह। तोरा शरम विचार लगै छुके? आइ ना हमरा लागत रे। जब तोरा छो दी छु बुझले कि ना? तू जे घिनाले छी तू मन में कथी तोरा कथी गांठ लेबे? तू मरबे त ल देबे, तोरा कथी के दुख दे छु घर में? खाय पिए के तकलीफ होई घर में? आय हमरा तकलीफ होइए तब ना। कथी के तकलीफ? कथी के तकलीफ भेलो कहीं कथी तू? हमरा ढौआ नहि दै छै तू सब। ढौआ लगे कथी करबे? ढौआ लगे कथी करबे तू? कथी करबे ढौआ लगे? बाजार घूमा जा, जानकी मंदिर तो में तू जा। जा ना बाजार लागी, तोरा ढौआ ना दू, तोरा 150 जे होइ छै तऽ देबे करै छु ना, तोरा टेंशन होइ छु कथी के? नहि दै छै। झूठ बोलै छै गे, अकेला झूठ बोलै छै। कतऽ है ढौआ? कतऽ है ढौआ? ढौआ रहतै तऽ हम एतने ए उ लोग सब देखै छौ सब हंसी छलै न, देख तो की है। चुप जा भला आदमी। हंसै छौ। नहीं नहीं गे माय गे, गे लोक के घर में जाइ छी हम सब समझाबे लागी जे एना नहीं कर, आ तू हमरे घर में जे करबे तऽ केना होतै से कह। हमरा सब चलबे कि नहि चलबे? चलऽ के रास्ता नहीं रह देने हन लोक सब। गए ना सुनी छी तो चल घरे, चुपचाप चल घरे। नहि जा तू, तू सब ढौआ हमरा दै दै छै। भाई सुन एगो बात कहै छियौ, बुढ़िया ढौए ढौएला मरही ने तऽ दुनू भाई ढौआ के गांठ जैसे बुढ़िया के हाथ में दऽ देबे। चल के चल चल हम देबो 5 रुपया। चल। तो 5 रुपया दे दे। देखी तो देखी तोरा तऽ हम बुझाइ छी घिनै नहीं बैठे। आब तू कह भैया बैठा या ए कतऽ जातो गे? ई पोता के जे देखी तऽ पढ़े लिखी छौ आ जेकरा सब कहै छै कनिको ने तोरा लाज बीज लगै छौ कि लोग कथी कहतै? हमरा सबके बारे में तो सोचबे न करते भैया, एते घूमी फिरी है भैया के बारे में न सोचै, ई पोतो के बारे में न सोचै छी के? अरे डेग डेग पर काट काट जिका गरी हबे लोग सब कहै हबे हमरा, डेग डेग पर कहै हबे। कथी अहाँ के भेल जे पनिक तनिक पीछे चलि गेल छली रोड पर? ये गांठ लेते गांठ आ तकमा एना के घर होतै पैसा। आब हम कह दै छियौ, आब जे तू घर से निकल ले तऽ कह दै छियौ, आब बुझिए तोरा कथी होतौ से। तऽ ये की होती होई तऽ माई के हाथ के दियो पैसा, नहीं एना होतै। हे भगवान, ओकरा तऽ संग ढंग से पैसो ना आबै छै, गिने से पैसा दिए बाबू से चिंता तऽ नहि दैत रहै भैया। पूछै छी पैसा लगा माई करतै कथी? सब चीज फल फूल लाबि के देबे करै है, घर में खाना निमन निमन चीज बनबे करी, हफ्ता में 2 बेर माछ मांस बनबे करी, तू पैसा लगा करतै कथी? गे माई हमर बात हमरे की जाए तोरा जाए के बात तू एना करबे तब हमरा सबके देख बुढ़िया न तऽ हम मरि जाबौ, बुझले कि ना? तोरे कन्हा पर जबो। ओहि दिन जब मंगलियो 50 रुपया दे बड़ी खाए तो तू कहाँ दे ले? आई गे हे भगवान, ये ना देलिए। हठो बरदम ढौआ रहबे करी संग में। नहीं देले। हो देलिए, भौजियो देलकी ओहि दिन 150 रुपया। पूछो तो भौजी के नाम केकरो न ले छी। छोड़ दियो ना कथी ल जब दियो के खाना जाओ। चलो जाओ जो ना। की करबी अब माय भऽ गेलै ओहन तऽ कथी करबी, छोड़ दही। हौ कथी हमरा तऽ चलै छी तऽ हमरा चलै न दिए लोक सब, बुझला? लोक रहै छै बेटा सब कहै छै बेटा पुतोह मतारी के दै छै दुख, एहि तऽ मतारी भऽ के बेटा पुतोह के दुख दै छै। एहन कोइ कतौ भेलै सुनलो? कतौ नहि, कतौ कोनो गाँव समाज में जैसे एहन बुढ़िया नहि। कथी कथी पेड़ देने है जेना ऊँच के पेड़ छै तेना सब के घर में पेड़। कखन तो मांगि के खाइ चलि जाइ लोग घरे, कखन तो पनी बिछऽ चलि जाइ। रे छोरा तोरा हम कहि दै छियौ, तू पढ़े लिखे नहि छै, कभी काल जे कहू तू गोड़ हाथ दुखाइए तऽ मतारी रोजी काम करते जाय दिए आ फेर मारबो हम कान के जेब में। हाँ जाय देबे। ले हम अबै छी कनी। हमहूँ देखै छी।